लेलियै? हैं? अहाँ हमरा पटा केना लेलियै? हम तऽ कोनो छौड़ा के भाव नहि दै छियै। ए, हँ, अरी गरी के पोता छियै, गूगल बाबा के पोता छियै, आ ओकरे से सारा बात सीखने छियै। देखियौ, लड़की के दिल केना हैक करल जाय है। हाँ। से हमर बाबा क्लास देने है हमरा बढ़िया से कऽ। ओहि दुआरे हम अहाँके, अहाँ हमरा पसंद पड़ली, अहाँके दिल हैक कऽ लेली। तऽ हमर हैक कैली जेना तेना दोसरो के कऽ सकै छी ना, कोन ना ना भरोसा? ना ना ना, राम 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 राम, एहन कहियो नहि सोचब। ओहन जे कैली ना तऽ हैकर मशीन के हमरा बिगाड़ हो होय है, लोढ़ी से तऽ घुसि देबै हम सीधे। नहीं नहीं नहीं, बिगाड़ तऽ पड़े के मौके नहीं देब हम अहाँके। चल चल। से चलू जल्दी बाबू, ये ना सुनथिन ना। हाँ, कह ना कनिया, की बात छै? ई जे कहलखिन ना नाता पुरै ला, हम कहै छी कि कथी नाता पुरथिन? अपना घरमे जे कहियो कोनो चीज होइ छै तऽ नहि अबै छै ओ सब, माइयो से कहै छलैया। बाबू। हाँ बौआ। ठीके कहै है, माइयो कहने रहे, उ तेहन आदमी है जे अपना सब सब बेर ओकर नाता पुर दै छै, आइ तक उहे लग कहियो घुरो के आ से तऽ नहि देखलियै, तऽ तोरा सबके जे ठीक बुझाइ छौ से कर ने बौआ, हम की कहब ओहिमे? आब हम बूढ़ भेलियै, हमरा ओहि सबसँ ओते रहैया। सेहे कहि देलियै बाबू, से की कहै छै, एकरा दुख नहि लागै छै नत नहि पुरलियै कहिके? नहि, हमरा कैला दुख लगतै? आब तऽ करता धरता तोरे सब भेल ने। हँ, सेहो बात है बाबू, ठीके छै, कोनो बात नहीं है। बगड़िया। हाँ बगड़िया। धू बगड़िया, कते घरे में बैसल रहब, चल कनी घुमि आबै छियै। आहा, ठीके छै, ठीके छै बगड़िया। अयो, हम तऽ अहीं के इंतजार करै छली। चलू चलू, आ केमहर केमहर चलब? ए रे, गाछी में जेबै। अच्छा, चलू चलू। बाबू। हाँ। जाइ छ काका जरे तऽ बड़ बढ़िया, लेकिन जुआनी में जे लड़ाई करै छल तेना नहि करिह। अरे बौआ, से बात तैया नादान रहियै ने, ताहि दुआरे, आब तऽ तेहन नहि हेतै। हँ, एना बुढ़ापो में लोग नादान होइ छै, बच्चा भऽ अरे कनिया, चिंता तू सब नहीं कर ना। काका हो। ठीक हमर है। माई कहने रहे जे तोरा दिया आ बाबू दिया तऽ दुनू के बड लड़ाई पहिले होइ छलैया। अरे मीता चिते हैं, मार झगड़ा होते रहते ने। आब एक लड़ै छै भाड़ा बर्तन तऽ कनि हड़बड़ एते करतै ने बौआ। धिया पुता के बात में नहीं पड़े के छै। आइए। हाँ। ये ना सुनू तऽ पिंगला काका कते फिटफाट में रहै है। अहाँके नहि बुझल है? कथी? पहाड़ में मास्टरी करै छलै, रिटायर भेलै पहाड़ से तऽ नहि रहतै फिटफाट में? ये तब ने पाली टोपी लगेने रहे ना। हाँ, तऽ से अहाँके बुझल नहि छल ग? ए नहि था छलै, चलो। चलू। बगड़िया। हाँ बगड़िया। अरे तोरा बिना तऽ हमरा जिंदगी अन्हार लगै छौ भाई। आ तेहने हमरो होइ छल, तू जब पहाड़ पे छला हाँ। तऽ बाते न कर, एकदम सुना सुना बुझाइत रहै छल। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे। आ तोड़ेंगे दम मगर हाँ। साथ ना छोड़ेंगे। अरे वाह वाह बगड़िया, तू तो हमरा भावुक बना देला। चल चल ना रे पोता, लड़ के चल ना। चल, हमरा एगो गंजी आ बोलबम के, आ बोलबम के पेउत कीन दिहा। हाँ, कीन देबो बोलबम के पेउत। बिजलो। हाँ पिंगला। आ जानू। हाँ हमर बाबू, अहाँ सबके ना दुनू गोटे के एके साथ देख के मन बहुत खुशी भऽ गेल। लेकिन हमर खुशी नहीं ने भेल, सपना सपने रह गेल, सबटा बहि गेल। आयो पिंगला, अहाँ सब दुनू गोटे तऽ अहाँ सब बूढ़ भऽ गेलियै जल्दी। की करू, अहाँ हमर मन के फील के नहीं बुझलियै। अहाँ के चिंता में सब दिन गलत गेलिए, गलत गेलिए। हाँ, बूढ़ तऽ हेनाइए छलै ने। ओ तऽ अहाँ सहिए कहलियै यौ पिंगला, आब हमहूँ बूढ़ भऽ गेली, देखै नहि छियै केश पाकि गेलै। आ कहली ग, ई के अछि? ई पोता छियै। आ, पोतो एगो पोता एगो पोती है हमरा। आहा, दादा रे दादा, पोतो भऽ गेलै तैयो लगे जुआने छोड़ी जकर। काश हमर बियाह एकरा से जे भेल रहतियै तऽ ई पोता हमरे रहतियै। आ की भन भनाइ छै बगड़िया? आ नहि कुछो, वएह मन के बात सब विचारै छलियै। ताहि दिन में हमरा लग के जे अहाँ दुनू गोटे के झगड़ा भऽ गेल छलै, आब बहुत मन खुशी लगै छै दुनू गोटे के एक साथ में देख के। ओहो हमरा दुनू कोई के बीच के मन मटाव होय के जड़ तऽ अहीं रहिए, तथापि हमरा दुनू कोई के मिलान भऽ गेल। अच्छा ठीके है, लिए हम जाइ छी, अहाँ सब निमन से रहबै। कथी करबै, जकरे भाग नसीब में रहै छै ओकरे ने होइ छै। हाँ, उ अहाँ बात तऽ सबके सही। भाग नसीब कतऽ छलै, हमर कतऽ छलै, हम कतऽ गेलियै। चलू बात सब छोड़ू, भुलाउ। छोड़ू छोड़ू, विधाता जी नहि रहे हाँ। लिखने हमरा सबके चलिए, कपार हम में। जाइ छी। अच्छा हेतै, लिअ। लिअ, अहाँ सब नीक से रहब। कैला हम चौभक छ ले बौआ। चल पोता। आब जेतै नहि तऽ की करतै रौ? वएह बात छै। हे बगड़िया। हाँ। चल वएह जगह में बैसै छियै आ वएह दिन सब याद करै छियै। हाँ, की चल करबै? चल। जे लिखल छलै बगड़िया तकरा के बाँटि सकै है? नहि, ओ तऽ सही बात छै, ओ तऽ सही बात। हे बगड़िया, इएह जगह छलू, इएह जतऽ हम बिजलो से भेटल छलियौ, मिलल छलियौ। वएह जानू के चलते तऽ हाल अपना सबके हथा बाही रहे भऽ गेल। या बैस। याद करै छी ओ दिन सबके। की कहिए बगरिया, उ जे हमरा पर पिताइ छलै आ मुक्का लऽ कऽ जे मारै छलै से एखन तक हमरा ओ दिन उ याद यऽ। एते कखनी पेट्टू से नहीं था छै। बिजलो मारा सारा धुआ बिजलो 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 केनो है। अहाँ जे पितै छी ने, बाप रे, हमरा तऽ निमन लगैया। अरे। फुट्टा कोई का कहियो अहाँ टाइम के वैल्यू देलियै हैं? जे आदमी टाइम के वैल्यू नहीं देलकै वो हमरा कथी वैल्यू दिए सब। बाबू से बात कलियै बुझलियै, बाबू कहलकै जे अगला साल। हम जिद कऽ के कहलियै अगला साल नहि, एम की हमर बियाह करतै तऽ बियाह लगभग लगभग फाइनल है, बुझलियै कि नहि? हे जाओ ना, पहले पेट के घटाओ बुझलियै, एक्सरसाइज करू, डाइटिंग पर रहू, तब हमरा से प्यार करब आ बियाह करब। ई सरबा पेट किया चले ले बीच पर? तऽ हाँ, तऽ सबसे बेसी प्रॉब्लम ये पेटे लए कऽ हमरा होइ छै ना। तऽ अहाँ हमरा से प्यार करै छी कि हमरा पेट से? अहाँ से प्यार करै छी, लेकिन पेटो घटेनाइ जरूरी छै ना फिटनेस के लागी। आ ओते अहाँ औगताउ नहि बुझलियै, बियाह शादी होबे करतै लेट सेट। करबै ने? सुनू ने बाबू। हाँ। हमरा ना कुछ टाइम दिअ सोचै विचारै के की। बिजलो बिजलो नहि पिताउ ना, बिजलो नहि पिताउ ना, नहि पिताउ ना। कैला पितै छियै ना, कैला पितै छियै? चार ई 12 बजे दिनो के कोन सपना तू देखै छ? आँय? कतऽ गुम भऽ गेल छलै रौ? बगरिया, हमरा ओकर याद आबि गेल छल। कैला ओकर नाम लऽ कऽ तू हमरा दिल पर ठनका अखन तो गिरबै छ? आ कहलियौ सुन ने बगरिया, हमहूँ जे रुसि रहियै तऽ हमरा मनबऽके लागी की की उपाय नहि ओ लगबै आ कहैत रहै जानू जानू जानू। सुनू ने, काल्हि रुसल छियै हमर रुसना बाबू। हे भगवान, ओकरा तऽ हमरा मनबैते मनबैते जिंदगी गुजरि जेतै लगैया। सुनू ने, नहि पिताउ ने, तऽ लिअ नहि बजबै ने तऽ हम जाइ छी। सुनू ने जानू, हम कनि किया भाव खेलीगा। हाँ, तऽ पूरा जिंदगी एहने भाव खाइत रहू, रुसल रहू, बुझलियै ना? रुसै वाला बाते छै। 3 दिन से अहाँके इंतजार में हम घुरि घुरि के जा रहल छी, लेकिन अहाँ आबै नहि छी। समय दऽ कऽ हमर दिल कलपि रहल यऽ अहाँ बगैर। सॉरी बाबू, गलती भऽ गेलै, माफ कऽ दू ना। आ ठीक छै, ठीक छै। आ 3 दिन से जे नहि भेटै लेली ना तऽ मम्मी बोल बम चलि गेलै, ताहि खातिर घरमे रहै लए पड़ल रहै। ने हमरा मन में तऽ संकोच उत्पन्न भऽ गेल छै कि 3 दिन से अहाँ आबि नहि रहल छी तऽ अहाँ दोसर लग कतहु सेटिंग भऽ गेल कि केना? फेर एक शब्द नहि अल्टर सुनल चाहै छौ। आब हम ओ बात सब बहानाबाजी सब छोड़ू, आब कहिया बियाह करब से बात कहू। जे my गे my, दुनू बियाहे लए उकतायल है, कते छौंक लागि गेल है से कह। सुनू ने हम की कहै छी। हाँ कहू ने। बेसी ना अहाँ हमरा पर बेसी ध्यान नहीं दियो बुझलियै, अपना बॉडी पर कनी केयर करू, खाओ पियू, कनी मोटाओ, हैंडसम बनू, ओकर बाद देखल जेतै। ओ खेनाइ पिनाइ के छोड़ू, अहाँ कते दिन में बियाह के बात फाइनल करब से हमरा कहू। ओ बेसी घुरा फिरा के हमरा नहीं समझाबू अहाँ जानू। अच्छा ठीक छै, अहाँ नहीं पिताओ, मम्मी के बोल बम से आबऽ दियौ, ओकर बाद अपन दुनू गोटे के रिश्ता फिक्स करबै छियै। हाँ तो होते, एहि बात पर अहाँ एकदम ध्यान दियौ। आ मम्मी जब बाबा धाम से तऽ दूटा पेड़ा हमरा लेने नहीं आयत। होते लिअ बाय, हम जाइ छी, गाय भूखले होते, पानी पीबऽ पड़तै। होते। ल बाय। बाय। कनी आ जाइ छी, आब खेनाइ पिनाइ पर ध्यान देबै। बाबू के कहै छी दूध उठौना कऽ देला। रुसू केना ने अहाँ भेटै लए नहि आबै छी टाइम पर, टाइम दऽ कऽ निराश कऽ दै छी। तोरा मति भ्रष्ट भऽ गेलौ हैं? नहीं, अरे हमहूँ चलि गेल छली हुनका याद में। अरे ओ हमर छी, हम जेबै, तू नहीं जा सकै छे। आ कहै छौ फेल अपना सब डराय नहीं उत्पन्न कर। हमर दिमाग खराब नहीं कर, कहि देलियौ तोरा। हाँ। आ, हमर दिमाग खराब रहबे करलै, बजला तऽ फटकारि देबो हम। अखन तो तोरा हम कहि रहल छी, सम्हरि जो, बूढ़ भऽ गेल एकर मतलब हम तू बुझले की मर्डर कऽ देबो। हाँ। अरे सार, हम जे याद करी तू केला थाती फाटे, बेसी जे दिल लगी केला तऽ सार मुंह में लाठी खोचकारि देबो हम तोरा। हे तू बात सुन ले, बिजलो हमर छलै रहतै आ सब दिन हमरे छियै, बजला तऽ मारि देबो। हाँ सार, कोपा भगला के नहीं रौ। आ जानू सार हमर छलै, अखन तो हमरा याद करे है, देखली ने अखन तऽ भेटल छलो ता हमरा कते रिस्पेक्ट केलकै गा। तोरा रिस्पेक्ट केलकौ? नहि केलकै। हमरा जुतियलकै हैं, हमरा जुतियलकै। तोरा बात से बेसी बढ़ला तऽ बुझले। हाँ आब तू हद केने जा रहल छ, आब तू हद केने जा रहल छ, तोरा छोड़बौ ना अखन तो हमर पावर कम नहीं भेल यऽ। अरे तोरा की बुझायल? रे गुगला, हम बिसरि जेबै तू हमर बगरिया छा, कोई जा से बात बिगड़ा तोरा हम बिसरि जेबौ, तू हमर बगरिया छ या फरिया ले। फरिया तोरा देखनी हम। अरे अरे जिलेबो हमर छियै हमरे रहतै रौ मरि जबौ मिट्टी जबौ लेकिन हम ई बात हम नहीं आबत रौ कथी भेलै अरे पकड़ू ना सार के हम बंद कऽ देबै आइ हम बंद कऽ देबै चलू माई के बोले नहीं आबै छियै तोरा त हम बगरिया न सगरिया आ तोरा हम बंद कऽ के छोड़ि देबै रे तोरा हम नहीं छोरा वाला छियौ के बुझली अरे दादा रे दादा अरे बजरा तोड़ देला रे अरे सार तोरा हम देख लेबौ आ रुक सार तोरा हम फरिया लेबो अखन से ए, बड़ा ये। पहिले बड़ा फरवाई वाला एली उठा दे हमरा पहिले हाँ तो उठ के की कहले की कहले बे दे देखै छी सार फुकना जखन पेट हो फूलल हम तोरा जम्मा हवा निकालबो अरे अरे सार भाई अभी अरे बे या या फरिया ले तू या ओ बाव जल्दी चल ना बूढ़ में दोनों सारा पर आज का लड़ाई करे हो ए बूढ़ में एकटा तऽ खून भेले है। दुनू बगड़िया है तऽ केना झगड़ा कऽ लेतै रे? बगड़िया ने झगड़िया है दोनों झगड़िया झगड़िया तऽ चल देखा हाँ, कतऽ चलो झगड़ा जल्दी बगड़िया चोट लग गेल सार कोख दलका देले पहिले तऽ तू ही मारले हमरा आ देखी हमरा तू की कह देले आय बगड़िया बकई ना मारे ककरो कोई आ हमरा देखी तऽ बगड़िया सार मार मुक्का से पुआ जखन गाल के फुला देने छ हे बगड़िया हे अपनो सब धिया पुता जकाँ तऽ झगड़ा कऽ लेला रे 2 दिन के जिंदगी में की छै आय वएह तऽ हमहूँ कहै छियौ ने आ झूठे फूचे ओहि छौड़ी खातिर मारि कऽ लेला अपना सब बूढ़ भऽ गेलै ने आब आ से बात सोचे समझ लगती तऽ आइ ये नहि हेतियै आ दुनू कोइ मेटे एकटा मरि जेती तऽ कहते की हेतियौ केकरा बगड़िया कहते हे बगड़िया सुन जे भेलै से भेलै चल आइए डिहबार थान में 2 आदमी क्रिया खाइ छियै जे आइ के बाद अपना सब कहियो झगड़ा नहीं करब बगड़िया आ होते बगड़िया चल आई समस्या के समाधान कहिए लै छी आ हाँ, चल बगड़िया ठीके कहै छी चल चल ले लाठी ले कनिका उठा न रौ आ थम ना हमरा ठेंगा लिया देना ओ बाबू आ रे दादा रे दादा आ बाप रे बाप देखी तब ई छोरा पर हम विश्वास नहीं कर छियै देखू तऽ कते बढ़िया घटा चोरी करके आबि रहल छै दुनू गोरा देखल जाय छोरा नहीं तऽ मन तो एकरे नकबो सा फाड़ि दी देखते हो बाव साचो कहै छे ले अखनी सारा बगड़िया का नहीं दुनू बाज- लड़े छले नहीं बाजना आहो बाबू ठीके झगड़ा के आइए हाँ ठीके कहै छल रूपचनमा देखियो तऽ बाबुओ के मुंह फूटल है तो ई तो फाइट के निशान बुझाय है देखलिए हम कहै छलिए बाव ई दुनू खूब लड़े छले आ तू हमरा धाय दर पटक दी छी ने कुछो बुझे नहीं सूझे छियै अब अब एना है कि छोड़ ने उ बात है बबुआ अब जवानी के हमरा सबके कुछ याद आबि गेल रही ताहि दुआरे आ बकरी बमका बमकी भऽ गेलै आओर कुछो ने ये, आ तब फेर मिलानो भऽ गेलै नहि अरे कनि बगड़िया। उठा पटकी भेलै आब दुनू कोइ तऽ बगड़िया छियै ने बचपन के हाँ खून कऽ देथिन आ तब बगड़िया भऽ जेतै छोड़े कनिया तोरा सबके मैटर नहीं चाहिए देख बाव बाबा के जवानी के आग अखनी मुझाबे ह आय हो बाबू माई जे कहने रहे जे बात पहिले दुनू आदमी झगड़े लगा फेर अरे छोड़ न बौआ शिवा ओ बीतल बात के कैला खोदियारत रहै छी नहीं तेहन कुछो भेलै चलू बगड़िया अच्छा जाओ जाओ चलो बगड़िया बगड़िया कहे देखो ना मारि पीट के दुनू बगड़िया फेन एके डगड़िया चलि हां त फेन दुनू ओ करते दुनू पर ध्यान दिया ठीक चलो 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 हाँ स्पर्धा धिया पुता है तऽ ध्यान देबै ओकरा पर।